बहुते साथी के हमरा बात से तो गुस्सा भी अबैत होते, लेकिन की करिए, मजबूरी है ना। 2 साल से टिकटॉक पर लागल है, कोई 3 साल से लागल है, लेकिन स्टार बने के सपना सपने रह गेल है, आगा नहीं बढ़े सकै छै। टिकटॉक बहुते दिन से चलबै छी, लेकिन अभी तक अहाँके वीडियो वायरल नहीं होइ छै। एगो दूगो वीडियो वायरल भइयो जाइ छै तो ओ एगो दूगो से कुछो न होइ छै। टिकटॉक पर फेमस बने के लागी लगातार अहाँके वीडियो वायरल होइ पड़लै। 6 महीना में एगो दूगो वीडियो वायरल हो जतै, ओहि से अहाँ स्टार नहीं बने सकबै। स्टार बने के लागी तो रेगुलर अहाँके वीडियो फॉर you में जाय पड़लै। 99% आदमी के वीडियो फॉर you में नहीं जाइ छै। कैला कैला कि सही तरीका से वीडियो अपलोड नहीं करै छै। मैक्सिमम साथी सब वीडियो शूट कऽ लै छै आ तुरंत ओहि पर जाके डालि दै छै, ओहि से वीडियो वायरल नहीं होतै। सही तरीका यूज कऽ के वीडियो अपलोड करबै तऽ अहाँके वीडियो फॉर you में डेली जतै और अहाँ बहुत जल्द टिकटॉक पर स्टार बनि जेबै। टिकटॉक पर वीडियो अपलोड करे से पहिले कोन कोन सेटिंग ओहिमे ऑन करे पड़ै छै, मैक्सिमम साथी सबके पता नहीं है। ओहि के कारण से 99% आदमी स्टार नहीं बनै छै, 1% आदमी स्टार बनै छै। कैला वही 1% आदमी के पता है कोन तरीका से वीडियो बनायल जाए, कोन तरीका से वीडियो अपलोड कयल जाए। जते भी सक्सेसफुल टिकटॉकर सब छै, सबके पता छै सही प्रोसेस की छै, तब जाके स्टार बनै छै। मैक्सिमम साथी सबके पते नहीं है कि कोन तरीका से वीडियो अपलोड करबै तो वो वीडियो डेली फॉर you में जतै। हमरा वीडियो पर कोनो वीडियो में 10 लाख व्यूज है, कोनो में 8 लाख व्यूज है, कोनो में 15 लाख व्यूज है, और अहाँ सबके वीडियो पर 200 व्यूज, 300 व्यूज। एना कैला? एना एहि लागे छै कि हम तरीका से वीडियो अपलोड करै छियै और अहाँ सब बेतरीका से वीडियो अपलोड करै छियै, और ओहि के कारण से अहाँके वीडियो वायरल नहीं होइ छै और अहाँके स्टार बने के सपना टूटि जाइ छै। अहाँ सबके आइ जानकारी देबै कि सही तरीका से केना के वीडियो अपलोड करबै। अहूँके वीडियो पर 15 लाख व्यूज जतै, 10 लाख व्यूज जतै, 20 लाख व्यूज जतै, लेकिन सही तरीका से अपलोड करबै तब। साथी सब, अहाँ सबके सही तरीका देखाबऽ जा रहल छी। वीडियो के अंत तक बनल रहू और जे साथी सब हमरा चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब कऽ देबै और वीडियो के लाइक कऽ देबै। हमरा टिकटॉक आईडी पर जे वीडियो सब अपलोड भेल छै, ओहिमे मिलियन में व्यूज गेल छै। सबसे फर्स्ट वीडियो में देखियौ 1 मिलियन व्यूज है, सेकेंड वीडियो में 14 लाख व्यूज है, थर्ड वीडियो में 8 लाख व्यूज है, चौथा वीडियो में 9 लाख व्यूज है और पाँचवा वीडियो में 5 लाख व्यूज है। और वही से नीचा जबै तो 7 लाख व्यूज है, 8,97,000 व्यूज है। वहू से नीचा जबै तो 4 लाख व्यूज है, वहू से नीचा जबै तो 16 लाख व्यूज है। साथी सब, अते अते हमरा आईडी पर व्यूज जा रहल छै। नीचा में देखियौ सब प्रत्येक वीडियो पर कते कते व्यूज गेल छै। साथी सब, सही तरीका से वीडियो हम अपलोड करै छै, ओहि के कारण से हमर वीडियो अते वायरल होइ छै। साथी सब, सही तरीका से वीडियो अपलोड करके अहूँ अपना वीडियो के वायरल कऽ सकै छी। तऽ स्टेप बाय स्टेप देखाबै छी कोन तरीका से अहाँ अपना टिकटॉक पर वीडियो के वायरल करबै। सबसे पहिले ऊपरी 3 लाइन पर टच करबै, सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक करबै, प्राइवेसी पर क्लिक करबै। साथी सब, अहाँके आईडी में अगर प्राइवेट अकाउंट ऑन रहतै तऽ एहिके ऑफ करि लेब, अभी हमरा में ऑफ छै। कमेंट पर क्लिक करबै। साथी सब, कमेंट के सेटिंग हमेशा एवरी वन में राखू, ताकि जते भी पब्लिक छै अहाँके वीडियो में कमेंट करे और जते कमेंट अतै ओते अहाँके आईडी में एंगेजमेंट बनतै। मेंशन एंड टैग पर क्लिक करबै। साथी सब, मेंशन एंड टैग के सेटिंग भी हमेशा एवरी वन में राखू। जते आदमी अहाँके आईडी के मेंशन करतै, टैग करतै, ओहि के कारण से अहाँके आईडी पर एंगेजमेंट बनै छै। Do it पर क्लिक करबै। साथी सब, do it के जे सेटिंग छै, हमेशा do it के सेटिंग एवरी वन में राखू। जते अहाँके वीडियो के do it करतै, ओते अहाँके वीडियो वायरल होतै, ओते ज़्यादा लोग लग पहुँचतै। स्टिच पर क्लिक करबै। साथी सब, स्टिच के सेटिंग भी हमेशा एवरी वन में राखू। जते अहाँके वीडियो के स्टिच करतै, ओते अहाँके आईडी पर एंगेजमेंट बनतै। स्टिकर पर क्लिक करबै। साथी सब, स्टिकर के भी एवरी वन में हमेशा राखब। जते अहाँके वीडियो पर स्टिकर बनतै, ओते अहाँके वीडियो पर एंगेजमेंट बनै छै। ई जते सेटिंग छै, आईडी पर एंगेजमेंट लाबै वाला सेटिंग सब छै। डाउनलोड पर क्लिक करबै। साथ ही सभी डाउनलोड हमेशा ऑन राखू। जते अहाँके वीडियो के डाउनलोड करतै, ओते लोग लग पहुँचतै, ओते लोग अहाँके देखतै और जते अहाँके देखै छै, तते अहाँके पहचान बनै छै। फ्री ऑफ स्पेस पर क्लिक करबै। कैच डिलीट करैके होइ छै, डेली कैच डिलीट करैके होइ छै। एना कऽ के साथी सब अहाँ सब एहिमे के कचरा जे छै डिलीट कऽ देबै। डाउनलोड 170 MB देख छी भरि गेल छै, कचरा छै, इहो के एना के क्लियर कऽ देबै ताकि अहाँके टिकटॉक आईडी एकदम फ्रेश रहे। टिकटॉक आईडी पर वीडियो पोस्ट करे से पहले ये कुछ हैशटैग सब लगबे पड़ै छै, जेकि सबसे शुरू में अहाँके जे टिकटॉक में नाम छै ओहि नाम के हैशटैग लगा देबै। और एगो हैशटैग अहाँके वीडियो कथी पर बनल छै ओहू के बारे में लगा देबै। जेना हम टैग लगा देलियै, टैग मतलब टेक्नोलॉजी, हमर वीडियो सब टेक्निकल वीडियो रहै छै, ओहिके कारण से हम टैग एगो हैशटैग लगा देलियै। अहूँ सब अपना वीडियो अनुसार हैशटैग लगा देबै। Everyone can view this post पर क्लिक करबै। साथी सब ई सेटिंग भी एवरी वन में राखब। ई सेटिंग यदि एवरी वन में रहै छै तऽ जे अहाँके साथी रहै छै सेहो, जे अहाँके साथी नहि रहै छै सेहो आदमी सब अहाँके वीडियो देखै छै। मोर ऑप्शन पर क्लिक करबै। Allow comment, allow do it, allow stitch, allow sticker, ई सब भी सेटिंग ऑन राखब। ताहिके बाद नीचा चलि अबै, एड टू प्ले लिस्ट पर क्लिक करबै। और साथी सब जे अहाँ टिकटॉक आईडी में प्ले लिस्ट बनेने छियै ओहि प्ले लिस्ट में कोनो एगो में सेलेक्ट कऽ देबै और नीचा डन पर क्लिक कऽ देबै। साथी सब एलाउ हाई क्वालिटी अपलोड, ई जे सेटिंग छै बहुत महत्वपूर्ण ई सेटिंग छै, एहिके हमेशा ऑन राखब। ई यदि ऑन रहै छै तऽ जे भी वीडियो अहाँ अपलोड करै छियै ओ एच डी में अपलोड होइ छै, एकदम क्लियर में अपलोड होइ छै, ताहिके कारण से वीडियो ज़्यादा वायरल होइ छै। सेलेक्ट वीडियो लैंग्वेज पर क्लिक करबै। साथी सब ओहिमे नेपाली भाषा नहि छै, ओहिके कारण से नेपाली अहाँ चूज नहि कऽ सकै छी, तऽ नेपाली भाषा नहि छै तऽ इंग्लिशेमे सेलेक्ट कऽ देबै। आ ओहिके बाद सेलेक्ट कवर पर क्लिक करबै। साथी सब ओहिमे अहाँके जे मन पड़ै छै से एगो कवर एहिमे से एनाके चूज कऽ लेबै। और अहाँके वीडियो के कवर पर कुछ लिखऽ के मन करै छै तऽ देखियौ नीचा बहुते ऑप्शन देल गेल छै। ग्लिच पर हम एना के क्लिक करिए। ग्लिच पर क्लिक केला के बाद में देखियौ ये लिखऽ के एगो ऑप्शन चलि आयल छै। वीडियो में अहाँ की बतौने छियै, कथी लिखऽ चाहै छियै, कवर पर अहाँ लिख सकै छी। डन पर क्लिक करबै और साथी सब एहिके अपना हिसाब से छोट बड़ा करि सकै छी। अपना हिसाब से छोट बड़ा एहि पर सेट करि देबै। ओहिके बाद सेव पर क्लिक करबै। फाइनली सब चीज आब सेट भऽ गेल छै। साथ ही साथ वीडियो पोस्ट करे के लागी अते सेटिंग मिलाबऽ पड़ै छै तब वीडियो पोस्ट करे के होइ छै। एते सेटिंग कोइ नहि मिलबै छै, बहुत कम परसेंट मिलबै छै। और न तऽ एते सेटिंग बहुत कम आदमी मिला के वीडियो अपलोड कर दै छै, ओहिके कारण से वीडियो पर ज़्यादा रीच नहीं मिलै छै और ओहिके कारण से वीडियो वायरल नहीं होइत रहै छै। साथ ही साथ वीडियो पोस्ट करे के लागी अभी रेडी भऽ गेल छै। पोस्ट पर क्लिक कऽ देबै तऽ वीडियो पोस्ट भऽ जेतै। ताहिके बाद देखबै वीडियो पर बहुते पहले से डिफरेंट लाइक व्यूज देखऽ के मिलतै। साथ ही सब ई रहल सही तरीका से वीडियो अपलोड करे के तरीका। अहाँ सबके वीडियो अखन तक वायरल भेल छै कि नहि भेल छै कमेंट जरूर करब। धन्यवाद।